रे ओते कैसे करने के बात है। चुप चुप। साग हमरा तते प्रिय ए आ बाजार जाइ छी, कहबै पालक के साग दिअ, हँ तऽ लाफ के साग दऽ देत। कहबै ठरिया दै लए तऽ गेनहारी के दऽ देत। कहबै ललका दै लए तऽ हरियरका दऽ देत। हँ, कुबरी भौजीके, हँ, ओहिठाम बिया तऽ हेबे करतै। भैया तऽ रहै छलखिन मुसरी घरारी, ओहिठामसँ बिया आनने छलखिन। हमरा एक बेर कहने छलखिन हँ। कतऽ गेलै? अङ्गनामे नहि छै की? भौजी, कुबरी भौजी! के छी? छी अङ्गनामे। बौआ। हम घंटी आ तोहर दियोर। हाँ। गोर लगै छियौ। बैसू, खुश रहू, खुश रहू। की बैसब भौजी आब? हाँ, तहूँ बूढ़ भेला, हमहूँ बूढ़ भऽ गेलहुँ। हाँ, आ ताहिमे जे छै घुट्ठीमे बीमारी धऽ लेलक हँ। कहलियौ की भौजी? कहू ने बौआ। भैया जे छै मुसरी घरारीमे छलखिन ने? हाँ, अखन दोसर जगह। अच्छा। दोसर जगह। हाँ, बुझै छै, पूसा चलि गेल छथिन। कृषि फॉर्म ले पूसामे छै ताहिठाम। हाँ। आब जब कहै छै भैये नहि तऽ जगह की? हाँ। बौआ। हाँ, तऽ कहलियौ की? हाँ। हाँ, तऽ कनि सागके बिया दे ने हमरा। साग के? हाँ। देखियौ। ललका साग। रजबा हमर जाय के गेलै, लेकिन एते साग के बिया राख देलकै कि लोग सब अबैया, ओकर याद पर के चलि जाइया। कथी लए कनै छ भौजी? रजबा ला। आँय? अरे, सब तऽ एक दिन ऊपर जेबे करतै। तो जेबही, हम जेबै, तोहूँ मरि जेबै, हमहूँ मरब। हम सोचने रहियै बौआ कि अहाँके भैया आगा आगा जैतथिन आ हमहूँ पाछा से जैती तऽ ने संगे संगे रहितियै। ओ ई तऽ नसीब के ई लिखला। तऽ भैया बहुते आगा बढ़ि गेलखिन, हम नंबर में पाछा रहि गेल। हाँ, तऽ जेना जेना जकर भगवान औरदा लिखने छै। जकरा जकरा मन होइ छै से अबै छै भैया के नाम लऽ के कि कनि साग के बिया दऽ दियौ ने, दऽ दै छी। देखियौ भौजी। आ वएह साग के बिया छै जे अखन तक ले हम सबके दऽ के घर गृहस्थी सबके हम सलामत रखने छी। हाँ हाँ, से आ तोरा से देखी भौजी, तोरा जे छै बहुते गोरे बुझै छौ डाइन। साग के बिया हम खत्म करऽ वाला छी रे। बोरा में के खत्म भऽ जेतै तऽ की करबै? बाड़ी में उपजा लेबै, बिया झाड़ झाड़ रखबै। ओहि बहाने तऽ सबके बेटा साँइ के करर करर खाइ छी। देखी भौजी। हाँ बौआ। एकटा बात कहियौ? कहू ने। खराप नहि ने लगतौ? न। तोरा लोक सब जे छै ने, हाँ। हाँ, डाइन बुझै छौ, हाँ, नजर के तेज बुझै छौ, हाँ, लेकिन हे जानथिन दिनकर दीनानाथ, हम तोरा आइ तक जे छै ने, हाँ, एकदमसँ नीक लोक बुझल यऽ। हमरा मोनमे तोरा प्रति कनिको मेल। अहीं जकाँ सब हमरा नीक लोक बुझै छी बौआ घंटी, बुझली? हाँ। जेना अहाँ कहै छियै कि सब डाइन कहै छै आ हम नहि कहै छियै, तहिना बौआ पोता पोती सब कहै छै कि सब कहै छै, हम नहि कहै छियै। हम डाइन नहि छी, अहाँ शपथ कहै छी, हम डाइन नहि छी। तऽ कहलियौ कनि डाइन जे रहितियै तऽ अपना से के अहाँके भैया के हम जिंदा नहि रखती। नहि नहि, सही सही कहले, सही कहले। हाँ। दै छी साग के बिया। कते दूर में खनने छी कोदारी से? आधा कट्ठा। आधा कट्ठा? हाँ। अच्छा, ठीक छै। ओहिसँ कमोमे हेतै तऽ कोनो दिक्कत नहि छै। कोनो बात नहि। हाँ, ते कने आनि। एतबा साग के बिया तऽ तोरा घर के नाश कऽ देतौ। ठीक छै बौआ, ललका चाय पियब? आँय? ललका चाय। नहि नहि। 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 पियब? डॉक्टर मना केने। कोनो बात नहि। बिया लग। कोनो बात। हाँ, बाप रे बा, हाँ, सागके बिया ला तऽ मोन तरसे। एकर साग कहाँ दन जे होइ छै ने, एते एतेटा गाछ होइ छै, एते एतेटा पात होइ छै। हाँ, ते भौजी, कनि जल्दी ला। अइली बौआ। हाँ। बोरा ने खोलऽ पड़ै छै। हाँ। आँय, ई लिअ, लिअ। ललका साग छै ने? एकदम ललका हरियरका दुनू फेटल। लाले लाल रहतै ने? दोगला बिया छी। अच्छा। बुझली? हाँ। ई लाल हाँ आ हरियर दुनू होयत। दुनू हेतै। हाँ। अच्छा। ला दुनू जाओ दोगला बिया देली हाँ। ठीक ठीक आ चलै छै भौजी, गोर लगै छै। खुश रहू, खुश रहू, आनंद रहू। नहि चलल होइया आब। हाँ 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 हाँ, आब चलल भऽ जेतौ रे बहक पोता। दोगला बिया तऽ ताहि दुआरे देलियै वह जे घर जेबै तऽ हरियर तऽ नहिए भऽ सकै छौ, लेकिन लाले लाल भऽ जेतौ। हाँ हाँ हाँ। हमरा तऽ होइ छल आ कि नहि देत बिया, लेकिन बिया देलक। डरो होइ छल। आ लोक सब तऽ कहै छै आँय आ कि कुबरी बुढ़िया जे छै से डाइन छै, लेकिन हमरा आइ तक कोनो तरहके हमरा हिनताइ नहि केलक। आ जहिया देखैए बड़ा इज्जत करैए, हमहूँ बड़ा इज्जत करै छी। जाइ छियै जतेकमे हेतै ततेकमे रोपि देबै आ इएह साग तोड़ि तोड़ि कऽ कनिआँके कहबै आ सब दिन साग भोर बना। गेले बुढ़बा, अब तक नहीं एले। घर में तीमन तरकारी नहीं, कथी बने खाइ ला? बाप रे बाप, खाना यो भूखे मर जतै घर में बुझाइ है। एहि मौगीके भोर में जखन खाइ है तऽ आउ राति हैं, में छोक। एक तऽ भरि पेट खाइ लए नहि दैया, हमेशा जे छै से काँय किच किच करिते रहैया। हँ, एकटा चालि भोर में खेतौ छुछुनर तऽ छै। राति ला झकता, राति में हैं? खेतौ तऽ भोर ला। घर में लुलु छोची लागि गेल। कनिया मंगा के घर में चलि आयल छै। आइ कथी भेल? आँय, कथी बड़बड़ै छै? डाइन ताइन सिखलह हँ की? हे बाबू, एहन बात नहि बाजू, बुझलियै? एक भोर एहन निकललियै, घर में नहि तीमन तरकारी कुछो नहि, कथी बना के खाउ? हमरा भूख लागल हबे। बाप रे बाप, भिख मंगा के चावल घर में सधि गेला, दालि सधि गेला, चाउर आँय, फकले। आटा सधि गेला। आटा कच्चे चिबा के खइयै। कच्चे चिबा कऽ खइयै? आँय, जे तों खाइ छ से हमहूँ खाइ छियै ने। आँय, तऽ तीमन तर ओहि जरे मिला के खाइ ला तीमन तरकारी चाही ना, हरा हरा। हरा हरा तऽ हरा हरा कतऽसँ एतै? एक दिन नून रोटी नहि खा सकलह? हैं, ला। नून रोटी कहाँ दुना खाए? दहेज में तऽ एते एते लेते पैसा आ कहाँ दुना खाए ना में ई नहीं है, ऊ नहीं है, एना नहीं है, ओना नहीं है। तऽ बाप रे बाप, my बाप नाम की तोहर ठसकी भए राखि गेल यै, देलकऽ? कनिया? ठसकी की नाम रे? माय बाप हमेशा कहाँ जाउ ठस बाबू? ठस करैत रहै छ। माय बाप कनिया, कहाँ जाउ? खाना भए गेल? बा दीदी, कथी खाना बनते? अपने खाय ला झकै छी आ खाना बनि ने खाइ ला कुछो ने झपै। करै छियै। तोरा मुड़िया बिगाड़ि कऽ राखि देने छौ। कथी बुढ़िया? बुढ़िया माय बिगाड़ि हमरा कऽ। कथी करत? की भेलै? भोर है निकल ला तीमन तरकारी घर में कथी हमर बनेबै? करेजी भेलै हँ। पैसा लगा चल जा। की भेलै? घर से ने बाहर तीमन चले तरकारी नहीं है तो दाल ये ना, दाल बना लेती है ना। हाँ? आलू के चोखा। आलू के चोखा हैं, बना। आलू के चोखा नहीं घर में हैं, देखो आलू के चोखा खाबे। सब दिन तरुए भगरुआ देखी, चाही। तो हम अहाँके गोबर पहिले पानी खायके चाही ना। गोबर पानी कऽ कहलियै तऽ जायब घर में खाबे यहाँ। 6 बजे निकल तऽ कथी? हमहूँ भोरे गेल छलियै जन कहै लए। यानी जान करे। मरदे सब चीज आनि कऽ देतऽ, हैं? ना मौगी जते साग पात जब तोड़ि कऽ करे नहि बना। बाजार तऽ ई बिना पुछले हाँ, चलि तऽ गेलै। गेलै, हल्ला। ओना भऽ गेलै, एना भऽ गेलै आ है। खुदे कऽ देतै। है। आब भऽ गेलै ये कनिया, अहाँ बड़ जबान लड़ाबै छी अइला। ससुर से। हाँ। तऽ अपन घर वाला कबे के सुना। माइक कहती ने, नहि हेतै। आ चुप ना। माय ला पैसा रखो दीदी, हम बड़ बजै छी, बुझले? की बजै छियै? हाय बड़की, छोड़। कैंची आइ जकाँ। कहिया नया टप्पर टप्पर मुँह टप्पर टप्पर करैत रहे। बेट कटनी। अरे सुना ना। अथी करे होबे। बेसी गाय नहि पड़ने तऽ मुँह चीर देबो। हट, दूर रख। हट। कथी के है ना छियै? है। कथी के है? अरे बा। दिमाग नहीं झ, दिमाग नहीं झ। दिमाग है तो देखी तो कटक मुँह लगा रहल है छोट भाके। उ तऽ ठीके ई कहै ससुर हमरा से मुँह तरकारी लगा नहि, बात कहै छी ने तऽ कारी नहि छलै घर में से बात कहै छलै ना, साँझ हेतै ना फटाफट। कहलियऽ कि वर्षा है हाँ। बना ले। एकरा नीक जकाँ राखि दिहक, बुझलह? हँ, आ हे कथी देखै छहक? खसा देलहक, खसा देलहक। देखी सब ओते देखी है, दाल दाल है ना। गे जो ना, हुर ना हुर ना ढीर में जो। हम बाड़ीमे जाइ छी तबे खेत तैयार करै छियै, बुझलह? हँ, एकरा राखि दऽ कनि ताखा पर जे हमरा भेट जाय। ठीक है बाबू, जाओ तरकारी आनि देबै। तरकारी आनि। भूख लागल हबे। कथी है कारिये कारिये? बाबू कथी आनि के दऽ देलकै? हमरा भूखो लागल हबे। इन बड़ नीक लगे कारी, आधा फाँकि लै छै, आधा धऽ दै छै, मीठ लगे। बाप रे, एकर तार की करै गेलै से नहीं जान। ई बरबो नहीं करै है। बड़के बड़के है एकर तार चार गो प्लेट। की भेलै? ई कहाँ मरै है? नहि पड़े है। देखी देखी, ओकरा ठीक करै लए लऽ जाइ लए पड़तै। बाजार। पूछो तो छोटकी से आ, हटिया छी। ओकरे घर में बड़ा पूछो ना आ, छोटकी खाना से। बना देलिए, खा लेतिए ना। हाँ भाई छोटकी नहीं बनायल के हल्ला करे छलै, दालि भात बना देलिए। एकर चार्जर पूछ ले आबा ना। ठीक छै, हम पूछै छी। कोनो चीज घर में धऽ देलक तऽ बस। कनिया, ए कनिया, ए कनिया, सुतले रहबै? ए कनिया, उठू ना। तऽ हाँ 12 घंटे आस पास करे तो कहाँ उठैया? कहाँ उठै छोटकी? ए कनिया, घर रात सुता त नहीं नींद। कनिया? छोटकी ए my, आइ हाथ पास लूज लगै है। कटुए आर लगे है। हेलो चल अंगना में रौदा में, रौदा में ले चल, ले चल। माये की भो गेल, कहाँ गेलै बुढ़वा? डॉक्टर बैठल है, गोर पकड़ा ना। चलू उठाउ ना। गोर पकड़ा ना भाई बा कटनी सब घर के पेड़ लग गेल है। देखी कहाँ लारू बारू भऽ गेलै। हमरा तऽ मार डर लगैए माय। अरे तो लहास ना बीमार। हमरा तऽ डर लगैए माय। अंगना में आनू, अंगना में आनू। छोटकी तेल लगा, तेल लगा, तेल लगा तब की मार। की भऽ गेलै? हे बड़की एकर साँसो नहीं चलै है। साँस नहि चलै? ये my, ये my, ये my, लगे मरि गेलै। हमरा माय ए कनिया, उठैया, हमरा झगड़ा नहीं करब ये कनिया। छोटकी उठो ना ये। बुढ़वा बुढ़ा के कोता 24 घंटा हल्ला गुल्ला कराई है। बुढ़ा के कोता गुल्ला रे, रे दौगला रे, जुलुम भऽ गेलौ रे, रे जुलुम भऽ गेलौ रे बुढ़वा। की भेलै? रे मार रे। की भेलै? हे, अखन तऽ ठीके छलैया। ठीक है, चलो हम खाना बनेलिए गेलिए कनिया के जगबै ले। कनिया देखलिए सुतल, जगबैलिए, देखलिए तऽ मरि गेलै, सुतले सुतल। कनिया, हे कनिया, कनिया, बाप रे रे छौड़ा बाप। कहाँ गेलौ? आगे जाने कतऽ गेलै? हे भाई मना के करे जाजी। ए, कनिया। गेला। तोरे बराबर झगड़ा करै छला का? बाप रे, की की भेलै? कनिया मरि गेलै रे छोटकी। छोटकी कनिया मरि गेलै। लड़ू ना, लड़ू ना, रात लड़ू ना। रे 24। हमू बौआ रे हमेशा लड़ैत रहै छै, हमरा तऽ ककरो ककरो झगड़ा होइ छै। हम की जाने गेलिए? ए कनिया, कनिया, सुन सुन, तोरा संगे किछु भेल हँ तऽ कह न। ना, हमरा कुछो नहि भेलै। हमर शपथ खाता, हमर हिनका शपथ खाइ छी, हम कुछो नहि कहलियै। हम बच्चा घरमे भात बनबै छी। दुनू दुनू जब मारा मारी करे या दुनू हल्ला करे या। चुप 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 चुप। आ जहर तहर या कोनो चीज खा लेने हेतै। रे नहीं भेलै कि तो घर में गेलै, पलंग पर सुतले सुतले रह गेलै रे, रे माया के लगे माय कुछो ए, चुप ना। हम नहीं कहलियै रे। चुप ना। बाप रे बाप, दुश्मन सब ओहिना लागल छ, दुश्मन सब ओहिना लागल छ। दुश्मन सबके पता चलतै जे अचानक छोटकी पुतहु मरि गेलै घरकिया के। रे सब दुश्मन। ए के पुलिस लागि जेतौ, सब जेल चलि जेबै गे, सब जेल चलि जेबै। बाबू। चुप चुप। लगे चुप। लगे। चुप ना। एकरा जे छै ना, कोई पूछे तऽ कहत जे जहर तहर खा लेने हेतै किछु। कोई पूछा तऽ कभी के हार्ट अटैक कऽ गेलै। जते जल्दी हो एकरा उठा कऽ जे छै न दाह संस्कार के व्यवस्था हाँ करै तऽ छी। करू करू जल्दी। संस्कार नहीं, काट के फेंक देबै। काटि कऽ। कतऽ काटि के फेंकबै? चला जेबै कतौ? नदी में फेंक देबै। हाँ, नदी में फेंक देबै तऽ ककरो पतो नहि कहाँ चलतै। जेतै? चलू चलू। उठबै जाइ छी। लगे चलू। उठबै जाइ छी। जय कमल छौ, कमल माइया। छौ, हम कमल लेने आबै छी। कमल लेके आती। रुक, कमल लेने आबै छी। ओढ़ा दे दे। ये छाना में छाना का होइए गेला। ये अब का करा? रे अब के सुन के बात रे। ये कही तो सब हल्ला करे। चुप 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 ना, चुप ना, चुप। बाबूजी, किया मारे छथिन माय के? हमरा पुलिस डर होइया। जे हो के चले, जे हो गेलै ना। हम भैंसिया वाला कमल ओढ़ा दे। चल कल, टांग पकड़, टांग पकड़, टांग पकड़े जा। क्या माँ? उठा उठा ल। भाई।